तऽ नमस्कार प्रणाम मिथिलावासी, अहाँ सब कोना छी? हमर फर्स्ट ब्लॉग में अहाँ सबके हम स्वागत करै छी। आइ हमर घर में जे छै मटन बनै छै। मिथिलावासी, अहाँ सबके मटन के आइ विधि आइ पूरा देखायब अहाँ सबके जे हमरा घर में मटन केना बनै छै। हमर कविता जे छै अहाँके कनि कटिंग फटिंग में लागल यऽ, प्याज व्याज अदरक लहसुन सब सब छिलै में लागल यऽ कविता। एम्हर देखियौ मटन धोइ के जे छै रेडी छै, मटन धोइ के रेडी छै, पानि गरतै एहिमे पूरा सुखि जेतै। ओकर बाद एम्हर जे छै कविता अपन लागल यऽ प्याज अदरक लहसुन ई सब कटै में। कविता कहलखिन जे अहूँ कनि प्याज व्याज काटि दिअ, जल्दी भऽ जेतै। तऽ हमहूँ जे छै अहाँके कटिंग में लागि गेलहुँ हन चक्कूसँ। कविता कत्तासँ कटैया, हम चक्कूसँ लागल छी प्याज छिलैके। कविता लेट नहि ने हेतै? आँय, लेट नहि ने हेतै? लेट भऽ गेलै तऽ की भेलै? कटिंग भऽ गेलै, जल्दी दिअ, हमरा उठल नहि होइए। लगमे सब किछु ओरिया कऽ दिअ, हम सब किछु अहाँके कटिंग कऽ दै छी, तब तक अहाँ ओम्हर लगू। ठीक छै मिथिलावासी, लेट भऽ गेलै हन, ताहि दुआरे कहै छी कविता कनि जल्दी जल्दी करू। ई नहि है कविता, एते जल्दी जल्दी नहि करब जे लौ कविता हम जल्दी जल्दी। अहाँ उम्हर की करै छियै? सुबह के तैयारी करै छियै? अखन के तैयारी भेबे नहि कयल। अहाँ सुबह बौआ सबके स्कुल के जे छै लंच के सब्जी काटि कऽ अपने रखै छै। अखन के पहिले तैयारी करू जल्दी जल्दी से। हम मिथिलावासी, हम देखियौ एहि दिसन, एहि तरफ, एहि तरफ, अच्छा एहि तरफ। आ हा हा, कते जबर जल्दी जल्दी होइ छै मिथिलावासी। अहाँ सब देखियौ सुन्दर होइ छै। ओह ठीक छै मिथिलावासी, अहाँ कोबी कटै छियै हमर। देखियौ मिथिलावासी, हमर कविता लागल यऽ हर चीज में। हमर देखियौ चढ़ा देलथि पतीला, आ पतीला गरम हेतै। हम प्याज कऽ देलियनि कविता के कद्दूकस। हमर जे छै कविता हमरा लिए कॉफी बना रहल छथि ना कविता? दूगो पहुँच देबै कविता कॉफी के, दूगो दियौ। मिथिलावासी, कविता लागल यऽ, हमर तेल गरम भऽ रहल छै। हमर जे छै अहाँके दालचीनी खड़ा मसाला ई सब जे छै डालि देलक कविता। वाह, खड़ा मसाला डालि के देखियौ कविता भागि गेलै। क्या बगलियै कविता? अच्छा, खड़ा मसाला डालि देलक, तेज पत्ता सब सब डालि देलक कविता। आ प्याज जल्दी से डालू, आ प्याज डालैया कविता। बनबाक चाही कविता बढ़िया टेस्टी, की बुझलियै? ओह की आवाज आयल मिथिलावासी, देखियौ। अभी कते देर तली कविता रखबै? एकरा ब्राउन करबै की थोड़ा? बजै नहि छियै, कनि बजियौ दूगो बात। हँ तऽ हँ। अब कविता जे छै अदरक लहसुन डालि रहल यऽ। प्याज कविता ब्राउन भऽ गेल। सही से मिक्स करू। वाह, आइ मटन सही बनबाक चाही, से कहि देलहुँ। हमर पूरा मिथिलावासी देखै छै, बुझलियै ने? हमर कविता खाना बना रहल यऽ। हमर हमर सप्रियम बौआ जे छै पढ़ाइ कऽ रहल यऽ। हमर शिवांक बौआ जे छै सुति रहल यऽ पढ़ाइ कऽ कऽ। हमर कविता जे छै मटन में पूरा मसाला मिक्स कऽ देलियै। की की देलियै कविता अखन एहिमे? हैं? मिर्ची पाउडर देलहुँ, हल्दी पाउडर देलहुँ, नमक, नमक देलहुँ, बाकी मीट मसाला। अच्छा, थोड़ा सा तेल, मटन मसाला बाद में देबै एहिमे ने? अब कविता जे छै एहिमे मटन डालि रहल यऽ, देखियौ। वाह, मिक्स कऽ दियौ सहीसँ। कविता मिक्स कऽ रहल यऽ। कविता कहलखिन जे कनि अहूँ जे छै अथी कए लियौ, बुझलियै? हमहूँ कनि जे छै टेस्ट करै छी मिथिलावासी। हँ, देखै छियै कनि लारि कऽ। वाह, तऽ खुशबू बहुत तगड़ा आबि रहल यऽ। ओ देखियौ मिथिलावासी, बढ़िया यऽ, कनि देर आओर लगऽ दियौ। तऽ देखै छियै मिथिलावासी, कविताके मटन के कार्यक्रम कतऽ तक पहुँचलै। अच्छा, गरम मसाला डालै छी कविता? कोन सा गरम मसाला छियै? MDH? हाँ। अच्छा, MDH के मटन मसाला मिथिलावासी बहुत स्वाददार बनै छै मटन। अहूँ सब अगर कभी मटन बनबै छी तऽ MDH के मटन मसाला डालू, बहुत स्वाद लगै छै। तऽ डालि देलियै कविता मटन मसाला। बस आब ओकरा की करबै, थोड़े देर छोड़ि देबै ढकि कऽ। सिझैके दुआरे। कनि देखै छियै कविता किचन में की कर रहल छै। कविता, मटन बनि रहल कि नहि एखन तक? अच्छा, की करै छियै? भात पसबै छियै? वाह, कविता हमर भात पसा रहल यऽ। कविता भात पसा रहल यऽ एकदम मस्ती से। एहे मुस्कान देखियौ, वाह। कविता, कपड़ा कतऽ यऽ? कनि कलर देखतियै केहन बनलै। वाह, ओह देखियौ कविता, भऽ गेल भात पसल? अच्छा, भऽ गेल। भात में की करै छियै? घी दै छियै। घी दै छियै? ऐसे की होइ छै घी देला से? स्वाद होइ छै भात में। अच्छा, ये अपना घर में घी बनेने छलियै की? अच्छा, ज्यादा घी नहि दियौ। कहलहुँ कनि मटन भी खोलि कऽ देखैतहुँ ने केहन कलर छै। हँ, देखाउ। वाह, तऽ बढ़िया कलर बनल ये। ए जबरदस्त कविता, बहुत स्पाइसी बनल ये, देखियौ। वाह कविता, और कते देर पकेबै? और थोड़े देर तक पकते। अच्छा कविता, सब्जी बनि गेल? बनि गेल। अच्छा देखियौ मिथिलावासी, हमर मटन तैयार छै। वाह, आब एहिमे कविता जे छै धनिया पत्ता डालतै। धनिया पत्ता हमरा रखने छै। देखियौ मिथिलावासी, मिथिला के मटन मिथिला स्टाइल में। आब हम सब खाना खा के बतायब जे टेस्ट केहन छै एकर। ओना तऽ भूजल लागल खेलहुँ तऽ बढ़िया स्वाद मिलल, और जे छै तरी वाला जे खेबै चावल के साथ, तखन ओकर टेस्ट बतबै छी अहाँ सबके। कविता जे छै पापा जी के दऽ देलखिन खाना। पापा जी पहिले जे छै पापा जी के जे छै खाना खाय ले देलहुँ। हमर पापा जी खाना खा रहल यऽ, शुरुआत केलथि हन। शुरू करियौ, भोग वोग लगा देलियै? हैं, पापा जी पहला कौर खेलथि हन और पापा जी से पूछे छी केहन स्वाद बनले हन, केहन बनले? ठीक छौ। स्वाद छै गाँव वाला जकाँ स्वाद छै? हैं? हाँ। बढ़िया बनल छै? हाँ। बाबा जी कहलखिन जे हमरा 2 पीस दिअ और झोर दिअ, हमरा झोर नीक लगैया, पीस ओते अच्छा नहीं लगैया। बढ़िया स्वाद छै? हाँ। गाँव जकाँ तऽ नहिये हैत? गाँव जकाँ छै। गाँव जकाँ छै? अच्छा। बाबा जी कहै छथिन गाँव जकाँ छै। हमर कविता जे छै किचन में हमरा सबके जे अपना सबके हमरा लेल जे छै खाना लगा रहल छथि। हाँ मिथिलावासी, हम तो सब परिवार बैठ के खा रहल छी। पापा जी खाना खा लेलै और हम सब हमरा जी, हम पापा जी छी। ओहो, हम मिन्नू के जे छै देखियौ भैया, मिन्नू बाबू छियै, ई सब प्रियम बाबू, एकटा हमर यऽ, सब साथ में खाना खा रहल छी। मटन केहन बनल कविता? बढ़िया बनल। बहुत बढ़िया? हम बढ़िया बनल। अच्छा, सब्जी में मटन केहन बनल छै? नीक बनल छै। मिन्नू बाबू, अहाँ तऽ मटन नहि खाइ छी। अहाँ तऽ हमरा दालि दालि भात नीक लगैया। अहाँके दालि भात नीक लगैया। देखियौ मिथिलावासी, देखियौ एक मटन नहि नीक लगै छै, अलग प्लेट में दालि भात खाइया। देखियौ अहाँके दालि भात नीक लगैया? अच्छा, अहाँ सुति रहल छलियै? हाँ। अच्छा, फेर उठेलहुँ अहाँके तऽ उठलियै ने? हैं? आओर मिथिला से मटन जे छै सब खेलक। हमहूँ कनि जे छै स्वाद करै छी जे केहन मटन बनल छै। देवता स्वाद छै ने? एकदम। गाँव वाला स्वाद छै? हम्म। हम्म? हाँ। अच्छा, हमहूँ खेलहुँ। टेस्टी है, टेस्टी। बहुत टेस्टी है मटन। हम्म? हम्म। आओर कनि अहाँ सबके देखबै छी, देखियौ सब खाना खा रहल छै। कवितो खाना खा रहल यऽ, हमहूँ खाना खा रहल छी, सप्रियमो खाना खा रहल यऽ, मिन्नू बाबू हैया दालि चावल खा रहल यऽ। देखियौ, तऽ बाय बाय मिथिलावासी, मिलै छी दोसर वीडियो में। ई वीडियो अहाँ सबके पसंद लगत तऽ सब्सक्राइब, लाइक, कमेंट जरूर करब। Bye bye. लेते देखियो ने पहले तो। भात के होइ छै तोरा? की भेलै? देखियो ने पहले। की भेलै मतलब? तऽ बाय बाय मिथिलावासी, हम परिवार सब खाना खा रहल छी। हम तऽ परिवार सब खाना खा रहल छी। मिलै छी, बाय बाय। कथी कविता? Bye bye. Bye by. कवितो बाय करैया। हमर मिन्नू बाबू सबसँ बाय करैया। ए हमर मिन्नू बाबू सबसँ सुन्दर छै ने मिन्नू? अहाँ फेवरेट छियै ने? अच्छा, आओर कुछो कहबै अहाँ? हैं, कहि दियौ, गुड नाइट कहि दियौ एक बेर। Good night. Bye bye, good night. मिलै छी मिथिलावासी दोसर वीडियो में।